जी नमस्कार। सम्पूर्ण हमर धीरज इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल देखनिहार सम्पूर्ण दर्शक भगवान सबके सदर प्रणाम करै छी। आइ हम बहुते खुश छी जे हमर धीरज इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल बहुत शॉर्ट टाइममे अपने सब जे एते माया प्यार स्नेह देलियै जे 1000 सब्सक्राइबर और 4 घंटा वॉच टाइम बहुत शॉर्ट टाइममे जे कम्प्लीट भए गेलै। हमर पप्पाके वीडियो यानी कि रामलाल जीके वीडियो अपने सब एहि धीरज इंटरटेनमेंट चैनल पर बहुत माया माया प्यार स्नेह देलियै, ताहिके लागि हृदय दिलसँ बहुत बहुत धन्यवाद। और आइ हम बहुत खुश एहि दुआरे छी किएकि हमर गूगल एडसेंसके पिन आइ चलि गेल यऽ, जे पिन हल्लासँ अपन बैंक अकाउंट जोड़ऽ पड़ै छै, तकर बाद महीना महीना पैसा आबै छै। तऽ से पिन अखनी हमर राजविराजमे छै, तऽ राजविराजसँ जे छै से पठा जा रहल छै माइक्रोमे, ओ आबि रहल छै। तकर बाद हम अहाँ सबके एडसेंस पिन देखायब की केना छै, ओहि लेटर सेहो देखायब। तऽ चली हम जाइ छी आनै लए अखनी बस पार। हेलो फाइनली गाइड्स, हमर गूगल एडसेंसके पिन विराटनगरमे चलि एलै, ताहि दुआरे आब हमरा लग छै। तऽ ई हम गूगल एडसेंसके पिन अपन यूट्यूब चैनलपर लगेबै। हमर यूट्यूब चैनलके हेड आओर हमर पप्पाके डिजिटल मैनेजर संदीप मंडल हमर गुरुजी सेहो छथिन, तऽ हुनका सादर प्रणाम कऽ रहल छी आओर बहुत तरहसँ आभार छी संदीप सरपर जे बहुत सपोर्ट केलक हमरा आरके अखनी। आओर सम्पूर्ण मान भावसँ आग्रह अछि अहाँ सब नया नया कॉमेडी वीडियो देखैके लागि Dheeraj entertainment, Ramlal show, Ramlal official, रामलालके वीडियो आ लगायत मैथिली चाँद यूट्यूब चैनल जे हमर अपन यूट्यूब चैनल सब छी, अपने सब उ यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करी और हमर पप्पा यानी कि रामलाल जीके वीडियो नया नया वीडियो देखैके लागि अपने सब सब्सक्राइब करी और नया नया वीडियो अहाँ सबके समक्ष आयत। और सबसँ बेसी आभार करि रहल छी हमर पप्पा लगायत हमर पप्पाके टीममे जतेक केओ मेम्बर छियै, जेनाकि हमर पप्पा रामलाल लगायत आनन्द भैया और तहिना दशनी बुढ़िया मैया हमर और लगायत जे महिला कलाकार बहुत तरहसँ आबैए जाइए से हुनको हृदय दिलसँ बहुत बहुत रास शुभकामना धन्यवाद करऽ चाहै छी। आओर सबसँ बेसी धन्यवाद हम कहै लए चाहै छी हमर प्रिय गुरुजी, सादर प्रणाम संदीप मंडल सरके हृदय दिलसँ बहुत बहुत धन्यवाद। हमरा पास वर्ड नहि यऽ की कही। आओर हम आइ बहुत तरहसँ खुश छी जे हमर personal YouTube channel Dheeraj entertainment YouTube चैनलपर अपने सबके हमरो कॉमेडी वीडियो भेटत, हमर इन्जॉय इंटरटेनमेंट कला वीडियो सब लगायत हमर पप्पाके कॉमेडी वीडियो, हमर पप्पा यानी कि रामलाल अपने सब जे बहुत सारे चैनल सबके अपने सब माया प्यार स्नेह देलियै, तहिना ई हमर धीरज इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल अपन पर्सनल यूट्यूब चैनल छी। एहि चैनलपर हमर पप्पाके यानी कि रामलालके वीडियो सब नया नया मजेदार कॉमेडी वीडियो सब अहाँ सबके समक्ष हमसब पेश करब। ताहि हेतु अपने सब हमर एहि धीरज इंटरटेनमेंट यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करब, शेयर करब वीडियो सब और लगायत रामलाल शो, रामलाल ऑफिशियल, मैथिली चाँद और रामलालके कॉमेडी यूट्यूब चैनल सबके सब्सक्राइब करी। और लास्टमे सम्पूर्ण हमर पप्पाके टीम का हृदय दिल से बहुत बहुत धन्यवाद, लगायत संदीप सर के दिल से धन्यवाद। और आइ हम तऽ एतऽ विराटनगरमे छी, लेकिन सरके हम रिक्वेस्ट केलिए से हुलाक कार्यालयमे जाय, लेकिन सरके सर कोनो कारणवश व्यस्त भेलाके कारणसँ नहि गेलै। तऽ हम अपन अंकल, प्रिय अंकल, हमर दिलके धड़कन अजय अंकलके हम कहलहुँ जे हमर अजय अंकल गेलै और ई AdSense pin, AdSense Google Google AdSense जे देख रहल छै एहिमे पिन छै, तऽ ई जे छै से ओतऽसँ लए कऽ हुलाक कार्यालयसँ आओर माइक्रोमे पठा देलकै। तऽ विराटनगरसँ विराटनगर फाइनली चलि एलै, तऽ बहुत खुशी। आओर अपने सब नया नया वीडियो देखैके लागि Dheeraj entertainment YouTube channel subscribe करी और बहुत सारे यूट्यूब चैनल जे 5टा हमर यूट्यूब चैनल छै, Dheeraj entertainment, Ramlal show, Ramlal official, Maithili Chand और रामलाल के वीडियो, ई सब चैनल सब पर्सनल अपने से माया प्यार स्नेह दियौ और की कहब, प्रणाम।